भट्ठी वाली के कथी लगैत रहे से? अरे पैसा नहीं है तो दारू नहीं देता। हमरे नाम लट्टू है, लट्टू। आँखि तकते रह जेतै आ दिमाग गैप कऽ देबै। मारि देलियै एक क्वार्टर ओकरे दोकानमे से झाप पूरे जमि गेलियै। आब जाइ छियै घर दिसन, आ बमबाली मचेबै। लट्टू मोर लट्टू रोज दारू पियता, घर वाले हमर हठ लाल। पप्पा छै हमर छै रोडो देख के। अहीं के पप्पा हमर ने पप्पा हमरा देख के तऽ रोडो हिले, अते पावर है लटुआ के। हाँ, तू जा कतऽ गेल छला? आँय? ई क्या होइ छोरा मनकटवा? दोस्त हमर। दोस्त? हाँ। दोस्त कथी? एकरा से तू बियाह कऽ ले। हाँ, पागल छै तू। हाँ? चल घरे। कतऽ? घरे। देखी तऽ, देखी तऽ गए। पकड़ू ने यो पोठिया। कैला हमरा धक्का मारे छै गे? चल ने घरे, दारू पी के दारू दिमाग पी खराब लेने कर हे। गई माय गई। चल तो घरे। ए, छोरी पप्पा गेलै। राम हो गया गे। ले ले दारू पी के लो। आओ। ए सार। आइया केना दारू पी के एलियै? हाँ काकी, अभी थले ने हम थसकी तो रोड पर गिरल छला दारू पी के। हम आइ सही बात कह पटिया। बौआ अहाँ जाउ, हम एकरा सुधारि दै छियै। ई लाज कनि रोड कोन पे हम होइए जाइ छी अहाँके? तऽ। जाउ बौआ। अरे निर्लज है क्या, निर्लज है ये। ले के निर्लज है? लोक टोला के आदमी थूक दऽ के मारे है। ए, चुप निर्लज रह, जा, बेलज्जा कहीं के। आ बुढ़वा सब दिन के दारू केना पी लै छ? पैसा के देलक? कतऽ से लेली पैसा ये? ए, दुनू माँ बेटी जवान लगेबा हमरा से। ये संसार हो। ये महाराजा धीराजा है। साइड दही एकरा। कोई फुट्टा कहीं का नहीं तब चोट लगा दो का। हाँ। लेकिन केहन से हमर बाप मदार बियाह करा देलक, छुच्छु नर कहीं का नहीं तब कुत्ता जी का खाली रत यने ओने लुद के दारू पिया लागी। तोरे थुइर देबो या ना कहीं बाहर में। चुप ना। तोरे थुइर देबो, हमारा जिंदगी नरक क के धऽ देलक। माय गे बाप सब दिन दारूए पिया रहता। पर एकरा सुता जाय बेटी बुझली, आ तू कत जाय रहे घुमा? ओ खेत देख चल गेल छलियो। खेत देख जाय, जाओ काम कर। एकरा तऽ नशा उतरे तब हम देखाबै छियै। पूरे माथा दुखाइए हो दादा। ठसकी मम्मी, या ठसकी मम्मी। ई पानि देखन का धोल कथी होल जाय, खकट गेलै चाय वाला पूरा। ठसकी मम्मी, या ठसकी मम्मी। कोइला दती अछि। या सुनू ना। कथी भेल? इस कपार हमरा बड फाड़ैए। की नींद पूरा भेल कि ने? नींद पूरा भऽ गेल। कनी चलू तऽ करू तेल लगा माथा के मालिश कऽ देब, बड दुखाइए। मालिश कऽ दो, चलू बैठू आबै छी। चलू कनी जल्दी आउ, बड फाड़ैए माथा। चलू ना हम आइली, हाथ धो के आबै छी। रुक तोरा कोन फुट्टा। बैठू। हाँ बैठू ना, आइली। आ काचे तेल लगाउ ने, गरमाबऽ नहि पड़तै तेल के। तेल लगा कऽ दू कि ने? हाँ, आ ई झाड़ू लगा थी करबै। हाँ झाड़ू ये मसाज? हाँ तेल लगा कऽ। हाँ तेल लगा कऽ। लेकिन अहाँ बड़ दिमागी छी। सैलून में जे तार वाला लगा जे करे है ना ना, आ बड़ एकदम सुकून भेटे है, तेना करबे लगा ना। ए, हमरो घरवाली बड़ इंटेलिजेंट है। इंटेलिजेंट छियै ना। आ! दादा! अब्बा! मैं गई! आ! ओ लगाओ! ओ नहीं! आ, दादा, लोग बचवा! मर गए! ऐसे नहीं पीबो, गोल लगे। गोल लागे छै, ऐसे जे नहीं पीबो गे। ऐसे नहीं पीबो गे। हम छोड़े ले चाहे छी, लेकिन हमरा तैयो पिया जाए। अरे भौजी, ओए, भौजी गाय माल जी का केना डंगबै छियै? सब दिन जे दारू पी के अबै, नहि कमाइ नहि खटाइ हबा, आ दारू पी पी के टोला में नौटंकी करतै। रे बउआ शंकर, हमहूँ छोड़े ला चाहे छी, लेकिन छुटबे नहीं करे, ताहि में हम की करिए? हे भौजी, केहन केहन दारू पीबा ठीक भऽ गेलै? पिंगला काका नहीं है? हाँ। हे उहे ठीक कर छै, केहन केहन दर पिवा के ठीक कर देलकै। ठीक करे है। हाँ। कहू जेबै कि ना पिंगला काका लग? हाँ जेबै जेबै। छोड़े के है ना दारू? हमरा तऽ छोड़े के मन हो, लेकिन तैयो पिया जेतै। देखिन फेर देखिन। हां जेबै से कहू तू देखले मन से। जेबै ना तऽ चलू नहाउ धो, हम दुनू के नहाय धो तब चलू तो करा। चलू। जाउ ना नहाउ। चलू ना। जाउ ये बौआ, हम लऽ के जाइ छी एकरा। होतै बाबूजी, जाइ छी। बाबू बाबू बाबू, खाना नहीं खेथिन? 12 बजे तक पूजा करते या जेना लोग के पेट नहीं छै, झूठे के ढोंग करैत रहे है। बाबू हे भगवान, तोरा बड़ भूख लगल, जा ना खाइया, 4 बेर 5 बेर खा ला, बिना पूजा पाठ के खा लेबै। आ एकरा भूख नहीं लगै छै तऽ लोगक भूख नहीं लगै छै। तोरा कोई रोकने छ? हैं छीना दै छ? अखनी जे खा लियै तऽ भाई टोला छिटना पुटा हमरा से पहिले पहिलुकवा भात हमर पुतहुआ खा लेलकै। ए जा ना खाइया, जा, दिमाग खराब कर दे छै, जा। फेर हमरा नहीं कदम बाद दिशा चल जेबै खाय ले दै लए। जा ना खाइया, हमरो बकरा खा लेब। हां उगल छै तऽ हम खा लेबै। झूठे के ढोरिया मंत्र पढ़ैत रहै छै, मंत्र तऽ ओकरा पढ़ले नहि छै, पूजा करैत खुमा। फेर हम लोटे लोटा मारे नहीं पड़े, कह दै छी। हां गोर लागै छै काका। अच्छा अच्छा, निके रह, लटुआ छी रे। हाँ गो काका। मर तू सब कतऽ भोरे भोर? कहली कथी काका? हाँ? उ शंकर कहै छलै कि अहाँ सब दारू पीबा के दारू छोड़ा दै छियै तऽ इहो मारि कीन के पियै है, सब दिन आबि के नौटंकी करै है आ कमाइ धमाइ नहि है, तऽ कनि ठीक कऽ देतै ने एकरो उपाय कहत। अच्छा दारू वाला मामला है, ठीक छै भऽ जेतै। कथी कथी करऽ पड़तै? आब बैठ काका। आँय? कतबो जी के दाबै छियै हे तैयो चोहाट घींच ले। कथी कहू ई बात, रोज झाड़ू के मारि खाइत खाइत पिठियौटा और पर दोदरा फाटि गेल ये, सोचे विष मारे टिस मारे। है तू उहे टिस मारे वाला काम किया करै छ? हैं देख कनिया ठीक भऽ जेतऽ, लेकिन ओहि खातिर एकरा किछु परहेज करऽ पड़तऽ, जेना मुर्गा आ दारू ओकरा छोड़ऽ पड़तै निठाही। दैया आयो काका, ई बात एकरा हम सब दिन कहै छी जे रहतै तऽ हम तोरा लग के अइतियै, पहले से जब छोड़ि देतै तऽ। अरे नहीं नहीं, मतलब हम जंतर दै छियै बुझलह। अच्छा अच्छा। जंतर देबऽ 500 रुपया लगतऽ, आ ओहि जंतर के गंगाजली से उसरैंग कऽ 500 रुपया? हाँ, एकरा बान्हि दिअ, सब ठीक भऽ आ जेतै। काका, आँय? आ कहलिए उ जंतर जे बान्हि देब अपने, हैं? हाँ। आ जेना साइड के बियाह में तऽ पार्टी फंक्शन हेतै तऽ ओहि दिना कनि दऽ देबै तऽ दिक्कत नहि ने? नहीं, मुर्गा आ दारू से दूर रहिए। यौ दारू तऽ छोड़ि देबै आ मुर्गा मौस जे छोड़ि देबै तऽ आओर तिला संक्रांति करबै हम। ए तऽ साइड के बियाह में जेनाइ कोनो जरूरिये छै? आ सुन, जतबे कहै छियौ ततबे बुझ, बुझला कि नहि? अरे तऽ दिन राति झाड़ू खाइया बैठल लिए घर पर। कनिया जे बात कहलियै दिमाग में रखिया। जा लऽ जा एकरा, हम साँझ में जंतर बना के भेज देबऽ। दूधो दही पी सकै छी कि नहि? देखू कहीं के दारू आ मुर्गा मात्र छोड़ी और सब खाइए जो। चलू ना एक बेर सुनी नहीं कथी कहै छै काका, चलो। ओने गेला ठुनका आबैत रहै छियै। कनिया लाबऽ खाइले। तू कहै छी लट्टू के बेटी से बियाह करबै? हाँ। देखी बेटा, तू जे छै ने अपना दारू पिया छै बुझली, ओते कमेबो खटेबो नहि कर छै, तोरा किछु देतौ। एकटा बात कहतौ, बियाह जे करबी तऽ दान दहेज में तऽ कुछो चाही कि नहि चाही? हाँ चाही। तऽ उहे बात, लट्टू नहि देतै तोरा कुछो आ ओहिसँ नीक नीक रिश्ता आबै छै तोरा लग, नहि ये? हाँ एकदम सही बात है कि जे तू मांगबी ना से देतौ लड़की वाला। ओहन दारू पिए वाला के बेटी से बियाह करबे आ ससुराल जेबो करबी तो कोनो मानदान नहीं होतो। नहीं गे, हम ओकरा से बहुते प्यार करे छी, हम ओकरे से बियाह करबे, दहेज दो या नहीं दो। क्यों माय गे my, आय रे तोरा my जन्मेल को से प्यारा नहीं छो, लेकिन उ छोरी तोरा प्यारा छो ना त ठीक छै, हम जा छु मर जा छु बुझली, तू बियाह कर के ले लाबी ओकरा मरै ल। हे हे नहीं गे my, नहीं हम कुछ करू तोरा मताई से बेसी प्यारा भए छोरी। हां नहीं तो जे कहो से कर चुपचाप। My तू नहीं मर, हम जाइ छी ओकरा कहि देबै कि हम बियाह नहीं करब अहाँ से। हां तू ये बात तो सुन ले बुझली, नहीं तो हमर मरल मुंह देखबे तू। नहीं my, हम जाइ छी कहि देबै ओकरा। कहि दही हाँ। आ हम तोरा निमन लड़की खोजि दै छियौ, बढ़िया घर संस्कारी लड़की जे बूढ़ में हमरो सबके मानदान करत, तेहन लड़की तोरा हम खोजि के बियाह करा दै छियौ। होते पापा, हम जाइ छी। ठीक है जो। चुप देखली हमर आइडिया मान ले छोरा कि नहीं मान ले? मानते के ना बेटा के करे से नहीं बुझै छै, समझदार आदमी के बेटा है ने। हाँ ए वाह हो वाह, तो समझदार छलिए तो केना समझा ले लिए? हे भगवान, तो हम समझदार छी तब ने हमर बेटो समझ गेलै, समझदार बनि गेलै। जो तोरा समझनाइ बेकार हो हमरा। हम तऽ कहै छियै तोरा सन के आदमी हमरा समझेबो नहि करे। कभी एतै ई बंठू बजा दे है आइ अबे नहीं है अपने लेट कऽ दी है एते तऽ 10 गो बात कह ई हिलते डोलते चलि अबै छी ने ओते लेट केला कऽ देलियै अभी छलियै ने घरे से ए छोड़ झगड़ा के बात छोड़ हाँ। कथी कहलियै कथी? से हमर पापा ने दारू पियल छोड़ि देलकै आगे पापा तऽ दारू पियर छोड़ि देलकै मगर हम कथी कहू हमर माय कहलकै हँ थसकी से बियाह नहि कर कथी हमर माय कहलकै थसकी से बियाह नहि करऽ लागी कैला ते अहाँके बाप दारू छोड़ि देलक तैयो पियत अहाँके बाप दहेज उहेज देखियौ, कथू नहि देत हम देते सब कुछ हमर बाप देते आइयो अहाँ दहेज से प्यार करै छी कि हमरा से प्यार करै छी लेकिन हम अहाँ से प्यार करै छी मगर हमर माय मरत जाय तऽ हम कथी करी केना मर जाय है ती ओकरा से बियाह उआह नहि कर छोड़ि दही ओकरा आइयो हम अहाँ से प्यार करै छी ने पटिया अहाँ से हम शादी नहि करबै तऽ हम खुश रहबै कतौ हम अहाँ से बहुते प्यार करै छी कम से कम अहाँके मम्मी पापा नहि बुझे तऽ अहाँ बुझू ने तऽ हम तऽ मजबूर छी हमर माय बाप कहै तऽ आब कुछो के मजबूर नहि छी हम अहाँ से बियाह करब तऽ करब नहि तऽ हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै तऽ आब हम कथी करियै मजबूर छी ने दुनू तरफ से मनाओ ने के नहीं तो के मम्मी पापा के अब मनबै छी तऽ नहि मानी मम्मी सीधे कही हम मरि जबौ हमर पापा दारू छोड़ि देलकै आब कथी करतै तऽ तऽ लू हम जाइ छी हमरा माफ कऽ दू आब यो यो बुढ़िया यो के मांगे माथा दुखाए लागल अचानक से कोन खबर ई दऽ देलकै हमरा तऽ टेंशन दऽ देलकै अभी कथी करियै सब बोरा सब यही है धोने छो के माय दारू के बोतल ई मुर्दावा तऽ पिनाइ छोड़ि देने छली फेर दारू के बोतल कतऽ से अयलै हम तऽ जमे बोतल फेकने छली घर में से फेर तऽ नहि पिए लगलै बुझाइ फेरो स्टार्ट कऽ देलकै ये कनी बाहर आउ तऽ हाँ एनी आउ तऽ कनिका कथी भेल अहाँ दारू फेर पिए लगलियै हे की बात बजै छियै तऽ ई कथी है हम तऽ घर में से आँय? पूरा फेंक देने छलियै ए कोई साजिश रचने बुझाय हमरा फंसबऽ के साजिश रचने है कि अपने पी लिए से कौन पिए के फेर शुरू कर देलियै हे रामो राम कहै छी कोढ़ी फूटि जाय हमरा देह में हम नहि पीने छी अरे छी अहाँ झूठे के हमरा क्रिया खा के हमरा पतियबै छी ओ पिंगला काका लग जहिया कहलकै ने तहिये से हम छोड़ि देने छियै तऽ ई तोर बाप के मूड़ी हौ अब के आनि के धऽ देलकै क्या ने गेलियै हमरा अपने उ देख के बेसी नमहर पानी नहि करबऽ तऽ बुझली कि नहीं पिए छी देखी तऽ देखी तऽ देखी तऽ कहै छी आइ तऽ हम छोड़बो नहीं एकरा कतऽ गेल रुक हे ए बात बुझू ना अखन रखले बिना छोड़बो ओ बा ओ बा लोग हो हो गलती तऽ केलियै हम आ मारि खेतै पप्पा माय जानतै तऽ हमरो ने पीटऽ लागे।